छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब चारिम दिनके कथा दै छी। दूटा कथा अइ एहिमे, सती दहन आ पतिव्रताके दुनू कथा अइ। दुनू कथा एके ठाम एके सङ्गे देब आ दुनू कथा अपने सब सुनब, आधा नहि सुनब। जहन कथा सुनऽ लए बैसब तऽ पूरा कथा सुनब, तखने फल हैत, नहि तऽ नहि। आधा अधूरा कहीं ज्ञान नीक भेलैए? तऽ पूरा कथा सुनब। जहन समुद्र मन्थन भऽ गेलैए तऽ तीन टा देव लोग अवतार लेलखिन हँ, ब्रह्मा, विष्णु, महेश। विष्णुके पड़लनि हँ पालनहार, पालन करथिन। महेशके पड़लनि हँ संहार करऽके आओर ब्रह्माके पड़लनि हँ सृष्टिके रचैया, सृष्टिके कर्ता, सृष्टिके रचऽके लेल, बढ़ाबऽके लेल। हुनका शरीरसँ सब देवी देवता सब अवतार लेलखिन हँ। जमदग्नि अवतार लेलखिन हँ, कश्यप अवतार लेलखिन हँ, दधीची अवतार लेलखिन हँ, जते मुनि सब छनि सब अवतार लेलखिन हँ हुनका शरीरसँ। ओहिमे सँ दक्ष सेहो अवतार लेलखिन हँ। तऽ दक्षके प्रजापति बना देलकनि हँ, लेकिन बड्ड अहङ्कारी छथिन। कहै छथिन हम दक्ष छी, प्रजापति छी, तऽ बहुत अहङ्कारी छनि। दक्षके विवाह भेलनि प्रसूतिसँ। प्रसूति जे छनि से हुनकर कनिआँ छनि। आ दक्षके 60 टा कन्या भेलनि हँ। साठो कन्या बहुत सुन्दर छथिन। धर्मराजसँ विवाह भेलनि हँ, मुनि सबसँ विवाह भेलनि हँ। आ 28 टा जे कन्या छनि बेटी, हुनका विवाह चन्द्रमासँ भेलनि हँ। ओहिमे छोटकी बेटी रोहिणी छनि। रोहिणी बड्ड सुन्दर छथिन। हुनकासँ चन्द्रमा बड्ड प्रेम करै छथिन। एम्हर सबसँ जे छोटकी बेटी छनि आओर दक्षके साठिओटामे, से जे छनि से सती छथिन। सतीके विवाह महादेवके सङ्ग भेलनि हँ। तऽ महादेव तऽ हुनका पसन्दे नहि छनि कहियोसँ, जे औघड़दानी अइ, अघोरमे रहैए, श्मशानमे बैसैए, ओ हुनका कहियो नहि पसन्द छनि। लेकिन एम्हर 28 टा जे कनिआँ छनि हिनकर चन्द्रमाके, सबसँ छोटकी रोहिणी छथिन, तऽ रोहिणीसँ बेसी प्रेम करै छथिन। सब बहिन जाइ छथिन कहऽ लए दक्षके जे देखू ने, हमरासँ हमर पति प्रेम नहि करैए, खाली रोहिणीएसँ करैए। दक्ष प्रजापति हुनका चन्द्रमाके बजा कऽ कहलखिन, अहाँ हमरा सभ बेटीसँ किएक नहि प्रेम करै छी? कहलखिन, हम अहाँके कहने रही जे हम खाली रोहिणीसँ विवाह करब, तऽ हमरा 28 टासँ विवाह कऽ देलहुँ हँ। लेकिन चन्द्रमा ध्यान नहि दै छै। फेर बेटी सब गेलनि हुनका कहऽ लेल। फेर चन्द्रमाके कहलखिन हँ कि अहाँ जे नहि बुझब तऽ हम अहाँके श्राप दऽ देब। दक्ष रहबे करथिन, हुनका लग कोन बात छै? चन्द्रमाके श्राप दऽ देलखिन जे अहाँ क्षय रोगसँ ग्रसित भऽ जाउ, पीड़ित भऽ जाउ। आब क्षय रोगसँ 15 दिन अहाँके पूरा शरीर गलि जायत, जे अहाँके सुन्दरता अइ से सब खतम भऽ जायत। आब चन्द्रमा कहाँ जाउ? सब देवी देवता लग गेलथि हँ, कोनो देवी देवता हुनका शरण नहि देलकनि। नारद जी भेटलखिन रस्तामे। कहलखिन, दक्ष तऽ हमरा श्राप दऽ देलक, आब कोन उपाय करू जे अहाँके 15 दिनमे पूरा शरीर सुन्दरता कारी भऽ जायत, अहाँके गलि जायत पूरा शरीर? आब हम कोन उपाय करू? क्षय रोगके हमरा श्राप दऽ देलथि हँ। कहलखिन, अहाँके केओ नहि, आधा देह तऽ हुनकर गलि गेल रहनि हँ, अहाँके केओ नहि बचायत। अहाँके बचाता तऽ महादेवे बचायत। अहाँ महादेव लग जाउ। कहलखिन, ठीक छै। महादेव लग गेलखिन हँ, हुनका सब वृत्तान्त सुनेलखिन हँ। महादेव की केलखिन? उठा कऽ अपना कपारपर धऽ लेलखिन हँ, जे दुतियाके चाँद होइए, कपारपर धऽ लेलखिन हँ। आब दक्षके प्रजापतिके पता चललनि हँ। दक्ष एलखिन हँ कहला जे हम चन्द्रमाके श्राप देली, हम अहाँके ससुर छी, अहाँ हमरा किया ओकरा चन्द्र कपारपर धेलियै? ओकरा उतारू। कहलखिन, हम नहि उतारब। हमरा जे शरणमे आयल ओकरा हम रखबे करब। हम संहारकर्ता छी, हमरा रखेके अइ। चलि गेलखिन हँ दक्ष दोसर ठमन। एक ठमन आरो यज्ञ होइत रहै, ओहिमे दक्ष एलखिन। सब देवता सब उठि गेलखिन, महादेव नहि उठलखिन आ नहि दक्षके गोर लगलखिन। हुनका ओहो तामस। एकर बाद बेटी हुनकासँ बेजुति भऽ कऽ विवाह कऽ लेने रहथिन, सेहो तामस। दक्ष बहुत घमण्डमे महादेवके कहियो नहि देखऽ चाहथिन। आब ई सब देख कऽ दक्ष कहलखिन जे महादेवके गौरवके घमण्डके तोड़ऽके लेल बड़का यज्ञ, अश्वमेध यज्ञके ठानि लेलखिन। सब देवी देवताके निमन्त्रण देलखिन, महादेवके नोत नहि देलखिन, नहि पठेलखिन। आब दक्षायनी जे छथिन से कहै छथिन भेजऽके लेल, लेकिन नहि भेजै छथिन। आ एम्हर जे सती छथिन से कहै छथिन कि जे देखियौ ने हे महादेव, आब सब लोक रथपर चढ़ि चढ़ि कऽ देवी देवता सब जाइ दक्षमे। कहै छै, देखियौ ने हे महादेव, से लोक सब कहाँ जाइ छै? कहलकै, हे अहीँके बाप यज्ञ करैए, ताहिठमन सब जाइ छै यज्ञमे शामिल होबऽला। कहलखिन, आँय, हमर बाप यज्ञ करै छै, हमरा नहि कहलकै हँ? कहलकै, की करबै? अहाँके नहि कहलक तऽ अहाँ की करबै? जाय दियौ, जे जाइ छथिन जाय दियौ। अहाँ किया जायब, जहन अहाँके पतिके पुछारत नहि तऽ अहाँ किया जायब? तैयो हुनका सतीके मोन नहि माननि। सती कहथिन, कहुना चलि जायब। दूधवाली लए दूध लाबऽ गेलखिन। दूधवाली कहलखिन कि जे आइ दूध नहि देब, सब दक्ष प्रजापति यज्ञ करै छथिन, सब दूध ओतहि चलि गेलै, हम अहाँके दूध नहि देब। आब हुनका कहलखिन अहाँ नहि गेलियै यऽ जेबै की आ देखियौ महादेवो जे छथिन से हिनका सतीके तेज देने छथिन किया तऽ रामावतारमे जखन नारद भगवान जे छथिन रामजी से जखन सीताके हरण भऽ जाइ छनि तऽ हुनकर छायाके हरण होइ छनि। जखन सीताके हरण भऽ जाइ छनि हाय सीते हाय सीते करै छथिन। रामजी गुरु छथिन महादेवके। माता रानी कहै छथिन अहाँके ई कोन गुरु छथि जे अपना पत्नीके वियोगमे एते व्याकुल छथि। हुनका जाँचऽके लेल चलि गेलखिन सीताके रूप धारण कऽ कऽ। जखने रामजी देखलखिन तऽ कहै छथिन माता अहाँ कतऽ एली। महादेव जानि गेलखिन जे ई तऽ माता बनि गेला, माताके साथ हम पत्नीके रूपमे तऽ हिनका ग्रहण नहि करबनि, हमरा गुरु माता ई बनि गेलथि तऽ ई हमर गुरु माता भेलखिन। आब हुनका तऽ ओना त्यागऽके छलनि हँ, लेकिन आब कहथिन महादेवके हे महादेव अहाँ हमरा जाय दिअ ने यौ, हमरा जाय दिअ ने। कहलखिन कि अहाँ नहि जाउ ने, बिना बजावर बिना बजाहटसँ काज परोजनमे लोक नहि जाइ छै। ककरो घर काज रहत तऽ ओना बिना बजेने नहि जाइ, अनदिना अहाँ जाइ, चाहे नैहर रहै चाहे सासुर रहै चाहे ककरो घर रहै, अनदिना अहाँ जाइ बिना बजेने कतहु नहि जाउ। नहि कहै छै बिना बजेने कोबर एलहुँ, कनिआँ माय पुछलक कतऽ एलहुँ। तऽ बिना बजेने नहि लोक जाइए कतहु। जे अहाँके बापे यज्ञ करै ताहिसँ कि अहाँके नहि नोत कहलक, अहाँके नहि हकार देलक, अहाँ किया जायब। तैयो आब हिनका मोन रहनि जे नहि हम नैहरामे यज्ञ होइए हम कोना नहि जायब। नैहरामे होइ छै हमर यज्ञ यौ महादेव बाबा, हमहूँ जेबै यज्ञ देखऽ यौ महादेव बाबा। आब ओ कहथिन हम जेबे करब कि जेबे करब। आब तऽ जनैत रहथिन महादेव जे इएह काज हैत। जखने गेलखिन कहलखिन ठीक छै अहाँ जाउ। वीरभद्रके सङ्ग लगा देलखिन, कहलखिन जाउ अहाँ। गेलखिन जखने तखने दक्ष देखलखिन तऽ हुनका सीधे पारा तेज भऽ गेलनि। कोनो बहिन नहि टोकलखिन, 59टा बहिन रहनि, एकोटा नहि टोकलखिन। सब एम्हर गुदुर गुदुर एम्हर फुसुर फुसुर एम्हर गुदुर गुदुर एम्हर फुसुर फुसुर करऽ लगलखिन। सब देवी देवता सब मुँह ऐँठऽ लगलखिन। आब तऽ सब देवी देवता हर हर काँपऽ लगलखिन जे बाप रे बाप महादेवके अंश नहि छै, महादेवके नहि पुछलखिन हँ आओर हुनकर पत्नी आबि गेलै। आब कोन उपाय हैत तकर कोनो ठिकाना नहि अइ। बाप रे बाप की हैत तकर कोनो ठिकाना नहि। केओ नहि पुछलखिन। माय तऽ माय होइ छै, माय पुछलखिन कुशलसँ छऽ, कहलखिन ठीक छी कुशलसँ। तखनो हुनका नहि लगलनि, केओ पानिओ लए नहि पुछलकनि, केओ पानिओ नहि देलकनि। यज्ञशालामे जे गेलखिन तऽ चहु दिस देखे सती भवानी, कहूँ ने देखे शम्भु कर भागा। चारू तरफ देखे सती भवानी, कहूँ ने देखे शम्भु कर भागा। देवी देवता सबके भागा, कहूँ ने देखे शम्भु कर भागा। कतहु नहि शम्भुके भाग देखै छथिन। आब तऽ धऽ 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 जरऽ लगलखिन हँ सती अन्दरमे। कहै छै ऊपरसँ आगि लगै छै तऽ सब देखै छै, अन्दरके आगि केओ नहि देखै छै। आब ओ जरऽ लगलखिन एकदमसँ। बाप रे बाप कोन उपाय करू। बड़का यज्ञशाला बनल छै, ओहिमे कुण्डमे धऽ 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 जरि रहल छै। जेना कुण्डमे जरि रहल छै अग्नि तहिना हुनका माता सतीके अन्दर भीतरी अग्नि जरि रहल छै। आब कोन उपाय करू जे हमर पति रोकै छलऽ हमरा नहि जाय लेल, तैयो हम जबरदस्ती चलि एलहुँ हँ। अहिना देखते देखते पसीनासँ तर बतर भऽ गेलखिन हँ आ एके बेर यज्ञशालामे कुदि गेलखिन हँ। आब हल्ला भऽ गेलै, सती जरि गेलखिन, सती जरि गेल, हाहाकार मचि गेल, सती जरि गेल, सती जरि गेल, सती जरि गेल, सती जग जगध्वंस भऽ गेल, जगध्वंस भऽ गेल, जगध्वंस भऽ गेल, जगध्वंस भऽ गेल। वीरभद्र गेलखिन हँ, सब तुरत दक्षके सिर काटि देलखिन हँ, मारऽ लगलखिन हँ, पीटऽ लगलखिन हँ, सबके खून करऽ लगलखिन हँ। कम्पान भऽ गेलै। महादेवके पता चललै, महादेव एलै ने तऽ नेत्र खुलि गेलनि महादेवके। डग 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 पूरा धरती भऽ रहल छै, आकाश भऽ रहल छै, पताल सब डोलि रहल छै, पीपर गाछ पेपर गाछ सब डोलि रहल छै, देवता सब हिल रहल छथिन एकदमसँ। महादेव थर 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 कँपैत एलखिन हँ। डगमग डगमग पूरा धरती भेल छै, पताल भेल छै, आकाश भेल छै। एलखिन हँ महादेव, देखलखिन हँ एकदमसँ दक्षके गर्दन काटल छनि, छटपटा रहल छथिन। आब महादेव देखै छथिन एकदमसँ आब कोन उपाय हैत, कथी हैत, की हैत, तकर कोनो ठेकाना नहि। सब देव महादेवके कम्पान देखि कऽ आब सब डेरा लगलखिन जे पृथ्वीके हमहीँ सब बनेलियै, आब ई पृथ्वी जा रहल अइ, पृथ्वी अंश भऽ जायत। महादेवके प्रकोपसँ केओ नहि बाँचि सकैए। लेकिन सब देवी देवता सब हुनका प्रार्थना केलखिन हँ, कहलखिन हँ मनुखके कल्याणके लेल ई यज्ञ भऽ रहल छै, से अपने दक्षके जीवित कऽ दियौन। वीरभद्रके शान्त केलखिन हँ, शान्त भऽ जाउ अपने आप, तऽ जे होअऽवला छलै से भऽ गेलै। आब महादेवके केलखिन हँ जाकऽ एकटा बकरा छलैए, बोतरा जे होइए से बोतरा छलैए, कहै छै वए वए। महादेवके ई बोली बड्ड नीक लगलनि हँ। की केलखिन हँ, बकराके मूड़ी काटि कऽ आ लगा देलखिन हँ दक्षमे। दक्षमे लगा देलखिन हँ, जहने लगलै तखने कहै छै, जखने लगलै तखने कहै छै माय माय। महादेवके ई भाषा बड्ड प्रिय लगलनि हँ। महादेव कहलखिन हँ कि जे हमर जे माटिके अथी ई बना कऽ जे पूजा करैए, हमरा माटिके जे अहाँ सब महादेव बना कऽ जे पूजा करै छी, शिवलिंग बना कऽ, शम्भू कीर्तमुख बना कऽ जे पूजा करै छी, ओहिमे जे अहाँ पूजा केलाके बाद जे हमरा 2 बेर वएह वएह कऽ कऽ नहि कहब तऽ अहाँके पूजाके फल नहि भेटत। भऽ गेलनि यज्ञ, भऽ गेलनि हँ। महादेव की केलखिन हँ, जरल सभ्यके लऽ कऽ कन्हापर जाइ छथिन आ ई देखै छथिन चरित्र विष्णु, तऽ बड्ड कष्ट हुनका होइ छनि, बड्ड कष्ट होइ छनि। ओ की केलखिन हँ, अपना सुदर्शन चक्रसँ माताके 52 टुकड़ा केलखिन हँ, 52 टुकड़ा केलखिन हँ। जहाँ केश खसलनि हँ एक टुकड़ामे तऽ केशिया देवी छथिन, जहाँ नैना खसल छनि तहाँ नैना देवी छथिन, जहाँ नाक खसल छनि तहाँ नाकेश्वर देवी छथिन, जहाँ दाँत खसल छनि तहाँ दन्तकाली भगवती छथिन, जहाँ करेज खसल छनि तहाँ कंगालिनी भगवती छथिन, जहाँ कया खसल छनि तहाँ कया भगवती छथिन, जहाँ जीभ खसल छनि तहाँ ज्योति ज्वाला माइ छथिन, जहाँ सिर खसल छनि तहाँ हिंगलेश माइ छथिन। 52टा शक्तिपीठ बनि गेलैए। जहाँ यौन खसल छनि तहाँ कामाख्या माइ छथिन, जहाँ पैखानावला रास्ता खसल छनि तहाँ गुहेश्वरी माइ छथिन। हुनकर जहाँ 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 हाथ खसलनि तहाँ हाथ माइ छथिन, जहाँ जहाँ हुनकर शरीर खसलनि हँ तहाँ शक्तिपीठ भऽ गेलैए। ओ शक्तिपीठ जे छथिन हुनकासँ किछु वर मङ्गबनि तऽ ओ अहाँके भेट जायत। शक्तिपीठ भऽ गेलनि हँ, जहाँ जहाँ हुनका खसल छनि तहाँ तहाँ शक्तिपीठ भऽ गेलनि हँ। आब चलि गेलखिन हँ महादेव निर्जन वनमे तपस्या करऽके लेल। एम्हर जे छै से ई तऽ हिनका विष्णु भगवान काटि देलखिन हँ। आब भऽ गेलै सतीके दहनके कथा। आब एकटा जे कहलियै पतिव्रताके कथा सेहो एहिमे अपने सबके दऽ दै छी, से सुनू। एकटा राजा छथिन, हुनका 2टा बेटी छनि, एकटा पतिव्रता आ एकटा आरो छथिन, दुनू छथिन। दुनूके बजा कऽ बजेलखिन हँ। एकटा बेटी कहलखिन हँ कि हम विवाह कऽ लेब कुमर वृक्षवान, आ पतिव्रता कहलखिन हम नहि विवाह करब, जे हम अपन वनमे रहब। राजा कुमर वृक्षवानके विवाह कऽ देलखिन हँ, पतिव्रता नहि विवाह केलखिन, अपना वनमे नन्द वनमे जा कऽ आ कुटी बना कऽ रहऽ लगलखिन हँ। एम्हर जे छथिन से अहाँके पतिव्रता अपना घरपर पतिके जे छथिन से सेवा करै छथिन, पतिव्रता नामे छनि हिनका, आर से अपन पतिके सेवा कऽ कऽ अपन जिन्दगी कटै छथिन। एम्हर जे छै नन्द वनमे से आगि लागि गेलैए। एकटा जोगी से छथिन जाइत भीख माँगऽके लेल। जोगीके की भेलनि हँ जे कौआ सिरपर लैट्रिन कऽ देलखिन हँ। जोगी श्राप दऽ देलखिन हँ जे हमरा सिरपर लैट्रिन कयला हँ, हुनका जरिकऽ भस्म भऽ गेलनि हँ। ओ जोगी गेलखिन हँ कुमर बृजभानके ओहिठमन भीख माँगऽके लेल। कहलखिन हमरा दिअ जल्दीसँ भीख। कहलखिन ठीक छै, जे नन्द वनमे आगि लागि गेल छै, कनि तुलसीमे बेर देबऽ दिअ। आगि जे लागल रहै छै आ तुलसीमे जे अहाँ पानि देबै, घुमि घुमि कऽ जे जल देबनि तऽ आगि मिझा जाइ छै। केहनो आगि लागल आ तुलसीमे जे अहाँ घुमि घुमि कऽ जल देबनि विष्णु भगवानके, विष्णु भगवान छथिन हुनकामे तुलसीमे, आर तुलसी शीतल छथिन आ विष्णु भगवान अग्निके ज्योति भऽ जाइ छथिन, तऽ तुलसी जहन शीतल होइ छै तऽ विष्णुओ शान्त भऽ जाइ छथिन। अग्निमे तऽ तुलसिएके विष्णुएके प्रवेश छनि, आ विष्णु जे छथिन से तुलसीके प्रिय, तुलसीके प्रिय छथिन, तऽ तुलसीमे लोक घुमि घुमि कऽ बेर दै छै। तऽ ओ कहै छथिन कुमर बृजभान जे हम तुलसीमे बेर दै छी, नन्द गाममे नन्द वनमे आगि लागि गेल यए, से हमर बहिन ओहि वनमे अइ, से हम ओहिमे तुलसीमे बेर दै छी। कहलखिन कि हमरा देब तऽ देब, नहि तऽ हम अहाँके श्राप दऽ देब। चटसँ कहै छथिन कुँवर बृजमान जे अहाँ हमरा कौआ बुझने छी? अहाँके देहपर लैट्रिन कऽ देलक तऽ अहाँ श्राप दऽ देलियै। योगी बुझि गेलखिन कि हमरासँ बेसी सिद्ध पुरुष सिद्ध छथिन ई। कहलखिन कि जाउ अहाँ नन्द वनमे जा कऽ देख कऽ आउ जे हमर बहिन ओहिठमन अइ तऽ केना अइ, जरि गेल कि की केना अइ। गेलखिन नन्द वनमे ओ जोगी, देखै छथिन तऽ हुनकर बहिनके कुटिया जरि गेल। तऽ ओ हुनका कहलखिन ओ जोगी जे देखू अहाँके बहिन विवाह कऽ कऽ आ देखू पतिव्रता धर्म निभबैए, तऽ अहाँके जे नन्द वनमे आगि लागल से अहाँके बहिन जानि गेला, आ अहाँ जे छी एकटा कुटियामे बना कऽ रहै छी तऽ अहाँ अपन एकटा कुटियो नहि बचा सकली, तऽ अहाँ कथीके पतिव्रता छी? अहाँके बहिन पतिव्रता अइ, से अहाँ विवाह कऽ लिअ। कहलखिन हम कोना विवाह करू? तऽ जाउ काल्हिखन सुबहे गङ्गासँ नहा कऽ अबैत रहब, जाहि पुरुषके देखबनि तिनके अहाँ वर मानि लेब। कहलखिन ठीक छै। एम्हर पतिव्रता जे रहथिन से गङ्गासँ नहा कऽ अबैत रहथिन, एकटा कोढ़िया पुरुषके देखलखिन। पहिला नजर पड़लनि कोढ़ियाके। कोढ़ियाके की केलखिन? से माला पहिरा देलखिन। कहलखिन हम तऽ 4 दिनके मेहमान छी, हमरासँ अहाँ किया विवाह केलहुँ? कहलखिन हमरा छलऽ जे जोगी कहने से कार्य केलहुँ। कुटियामे लऽ गेलखिन, हुनका सेवा सत्कार करऽ लगलखिन। ओ कहलखिन कोढ़िया हुनकर पति जे आब हमरा जीबऽके कनिको दिन नहि अइ, जे हमरा तीर्थ व्रत घुमा दिअ। ओ ढाकीमे लऽ कऽ ढाकीमे लऽ कऽ आर गेलखिन पतिव्रता घुमाबऽके लेल। एकटा मुनि जे रहथिन से सूलीपर तपस्या करैत रहथिन। सूलीपर रहथिन तपस्या करैत, हुनका की भेलै जे हिनकर शरीरसँ हुनका ढाकीसँ हुनकामे सटि गेलनि, से हुनका भोका गेलनि, से कनकना उठलनि। ओ मुनि श्राप देलखिन पतिव्रताके, जाहि पतिके लऽ कऽ तोरा एतेक घमण्ड छौ, ओ पति तोहर सूर्यके उदय नहि देखतौ काल्हिखन। आब तऽ बड़का अहंकार भऽ गेल। की केलखिन, पतिके ओहिठमन धऽ देलखिन आ 7 दिन तक सूर्यके नहि उगऽ देलखिन अपना पतित्वसँ। कहलखिन बाप रे, 7 दिन तक सूर्य नहि उगतै तऽ बड़का अनर्थ भऽ जेतै, आब कोन उपाय हेतै? कहलखिन सब देवी देवता जे कनि काल लए तऽ सूर्यके उगही देबऽ पड़तनि। हुनका पतिव्रताके कहलखिन हँ जे कनि काल तऽ सूर्यके उगऽ दियौ। कनि काल की केलखिन हँ, सूर्य उगलनि, हुनका पतिके प्राण खिचा गेलनि हँ, लेकिन पतिव्रता छलखिन हँ, ताहि लऽ कऽ हुनका अयलखिन हँ आ सब देवी देवता हुनका पतिके बचा देलखिन हँ, सुन्दर कुमर भऽ गेलनि हँ। तब पतिव्रताके की केलखिन, हुनकर पति जीव गेलनि हँ, हुनका सुन्दर कुमर सनके भऽ गेलखिन हँ, हुनका माला पहिरेलखिन हँ। हुनकर बाप अयलनि हँ, हुनका फेर एकदम भवनसँ भऽ गेलनि हँ पतिव्रताके, पतिव्रताके गुणसँ, पतिव्रताके भावसँ। देखियौ पतिव्रतामे कतेक बड़का सामर्थ्य छै। मधुश्रावणी पञ्चमीके एतेक कथा कहै छी, सभमे पतिव्रताके कथा देने छै। तऽ अपने सब पूजा करै छी तऽ निष्ठासँ पूजा करू, पतिके लेल पूजा करू। ई नहि जे पतिके लेल पूजा नहि करब, मनमे नहि धयने रहब जे हमरा भगवान देने छथिन, हुनकेमे हम खुशी छी। अपना पतिके लेल पूजा करू। एकटा स्त्री जे छै से जे चाहतै से कऽ लेतै। हमहूँ स्त्रिए छी, जे चाहब से कऽ लेब। पतिव्रता पतिके लेल तऽ लोक कहाँसँ कहाँ चलि जाइए। तऽ की भेलनि हँ, पतिके हुनका बचलनि हँ, हुनकर बाप अयलखिन हँ, हुनकर घर दुआर सब देखलखिन हँ, सब देवी देवताके भोज भण्डारा केलखिन हँ। तहियासँ पतिव्रता अपना पतिके सङ्ग रहऽ लगलखिन हँ। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।